सामान बिकनाइ छोड़लियै तऽ यहाँ सब पूरा गाँव के आदमी ओन रहिए पर आ इहे कहै छी कनि ढौए में लेबा तऽ लऽ ला तऽ केओ नहि है फ्री में आबिए जकरा जरूरी पड़िया जे केहन दशाई कऽ देले इहे जे हम अपने बेची तऽ चमके। आगे हे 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 तोड़ देबी ठेल्लो। हे भौजी भौजी कला कहने छी। ये ये गाड़ी आओ ना कथी पकड़ में हे, ई, गेदैया गेदैया गई अपना बस में होबो न करे है। हैं मुंह संभार के बात कोरी है। हमरा बाप के कैला पियब? अपने बाप के जे पियै छी ओ देखू ना घर में बहु बेटी सब मरी हवा कमाई कमाइत आ ई अपने जब भोरे साँझ दारू दै छियै लाज शरम नहीं होइया? बेचता बुझाइ छी भोर के मात्र साँझ के साफे ना। ओ हमर मुँह करू मारते के गाल ए, तऽ काम गाल में गाल सटा बजाइ छी। एमर सुनू त बूढ़ बाप हवा दवाई बगैर मरैया आ इहे ढौआ के जे बच्चा के दवाई करबै तऽ नहीं हो। धै, हमर बाप मर गेल अहाँके बाप। अहीं के बाप मर खाइ चाची सब जमाना गिरी निकाल देब हम। हे हमरा बाप के बारे में घुस नहीं सकै छी। भोकरू उम्हर जाके बा। अहाँके बाप के ना। हम टोल पे के फेंक देब मौके जगह मौके जगह। आ गए बोल दे। मार देब हम। रे के हो रे बजार कब सीधा धोबी घाट लगा दो देलक करीबा कौन सा चाय भेले ई बजार खसो आइए ना दिन दारू पिए बा हमरा देरी की नहीं तो जाय आ जाय छी ओकरा घरिया कह लागिए रे कोरीबा रे असगरवा रे बजार खसियो कोरीबा निकल ना घर में से जे नहीं मार लगा ते नहीं हम देखो छिया रे कोरीबा रे दोचिया आई के बेटा सब निकल की नहीं। आइए दीदी हमरा दूरा पाइप के करा वकिया आई छी। वकियाबे ना करब घर तोड़ के ल जेबै एक दिन से जान ला। एनी आउ त कथी भेल ग जे एते गारि पड़ै छी ओकरा? कहाँ कहाँ उ धोती हवा के कहाँ हो तोहर भैंसुर? घर में नहीं हवा। कतऽ गेलै? यखने तऽ बपौटी करते करते ये लोग कतऽ गेलै? बपौटी करना ओकर ड्यूटी है उहे करा फेर गेल होते। नहीं नहीं कहो त जोगो नीक बात की समझा देले करीब आना नौ गो दे के मार मार लगा। आइए अहाँ के मार लगा दे दिए जमाई गए ओ हम से कैला गेलिए मुंह लगबा बेकार के मार त खा लेली। आय बेकार के मुंह लगबा गेलिए वह दोची हवा के त नीके बात कहले कि ना अब फटाफट मारे लगतै दारू पी ले देना बुझाए घोड़े पर चढ़ल बाबा नहीं घर में ओकर बहू कहाँ है? ओकरा नीमन बात समझाबे गेलिए कैला खराब आदमी के से कहू हम सब कुछो कहबे नहीं करे छी ओकर बहू तो मार पीट देने से भागल है। अहाँ गेलिए गांव के आम आदमी भ क ओकरा सिखाब यसगरवा ये ना नहीं ये ना करू ना नहीं नहीं घर में? नहीं नहीं घर में? नहीं हे, जाइ छियै। आ हमरा दूरा पाइप के ना गारि नहीं पढ़ू दीदी। पारबो दिन रात पारबो भोर साँझ पारबो। अरे बाबा ये हमरा घर है यसगरवा के मुंह पकड़ पढ़ूगा। कान में रुइया ठुसला नहीं सुना गले कि हम पारबो। हे आ बेसी औकात सब फाजिल नहीं बाजू। तू चुप रह ना तन तोरे चुरकी पकड़ कर नाच लेबो। पकड़ू त वो हमरा रह हम लड़ाई झगड़ा नहीं कर छियै। हम जा छियै चार आदमी के बजाबा पंचायती बैठा ए, छियै। पूरा गांव के बैठा लेब हमरा जरे केकरो कहथो नहीं है। ठीक है लाना लाना। कहे ना भेल केकरो जरे आयल केकरो जरे लड़े सीना में सीना लड़ैया उ त हबे करे दारू पीबा ओकरा जरे जत नीमन बात सिखाब ओकरा घर के आदमी नहीं। सार बड़ बड़का गलती भऽ गेल हमरा से नहीं ओना होबे के चाही। अफसोस भऽ रहल है हमरा जब भी अबैत रहली ओहि दऽ के तऽ कोनो ने कोनो बहाना से भौजी मजाक कइए लैत रहली हमरा टोके दैत रहली। सार हमर मति खराब रहे कनी 2 पैक बेसी रही धऽ देने मुँहो लगा देलकै मारि देली हट गेली। नमस्कार भैया तू बहुते बड़का गलती कर लेने छह कहाने। हाँ रे रूपचंद की कहियो भऽ तऽ गेली बहुते बड़का गलती। अरे तऽ ई बात तोरा के कहलको? केना के मालूम भेल तोरा? हो, हम भोरे जे सुति कऽ उठली हँ तऽ तोरे चर्चा चलै छल पूरा टोल में जे असगरवा उछल वाली के राति में पिटलक आ मौगी पर तू हाथ उठा देने छह। परो पंचायत करत ना तुहे फंसबा। पर पंचायत वाला बात होइ रे। बाप रे, एतने नहीं कुरबुर कुरबुर करे छल नेता सब, बोलू असगरवा के पीटऽ पड़ते, बोलू बोलू महिला पर हाथ उठे नहीं बोलू। हे गलती भऽ गेलै, हंसी मतलब हम नशा रही किनका बेसी लागल भारी है केना होतै। हमरा तो ई टेंशन होय जान बुझ के न मारली ईमानदारी। हो, हम बुझलियो ओइ मौगी के मुंह हे, तो फाटल है। हम तोरा चिन्है छियै बढ़िया जकाँ, तू ओहन करही वाला नहीं छह। और की कहलकै? हाँ। हमरा बाप के बारे में कहे लागल, हमरो नहीं रहल। ए तोरा बाप के बारे में कथी कहि देलक से? से बरू अपने दारू पी छिया, बाप के इलाज न करबे होइया, से बाप ये घिसरी कटिया, घर वाली घिसरी को, से सब के दिक लागि गेल। ए दिक लागल तब तू पीट दल। हाँ, ओना कोई के रक्त कथी तऽ नहीं दिक लगती कहता। तब एहिमे मौगियो के गलती भेलै ने? नहीं, भेलै सरासर गलती, लेकिन मौगी के बाद देखिए पूरा टोला कहीं दिक कहि देलकै। हाँ। हम तऽ भोरे निकलि गेलियै हमरे। तू एना कर, तोरा एकेटा उपाय है, घरे जा। हाँ, आ घरे जाके उ छनर पाली घरे जा, बुझल? आ उ छनर पाली से गलती मांगि लिया। रे, ओकरा से गलती मांगि लेबो तऽ पर पंचायती नहीं होतो, नहीं तऽ फंसि जाब हमर दे। कोन तोरा दे बढ़िया जा? बात, तू पहिले अपना घरे जा, घरे जानकारी देने ह कि नहीं देने ह से पूछ लाग कन्या से, ए। तकर बाद ओकरा अरे, छनर पाली कहै घर जे जिया। आब उ छनर वाली नहीं मानती तब? कैला नहीं मानता है? गोर तोर पकड़बा तो अपने मानते, आ नहीं जे मानता तो सार के गाँव छोड़ दीह कनी दिन के लागी। हाँ रे रूपचंद, बात तो तू सही कहै छी। सुन, पहिने हम जाइ छी घरे, आ घरे की केना है तकर बाद होतै छनर वाली लग। जल्दी जा, नहीं तो मर्द फंस जबा तू। हाँ, हाँ, कैला महिला पर तोरे गलती ठहरे। एहि पोखरिए पर दऽ के चलि जाइ छी। जाना जाना, पहले जानकारी ल ना केना की है चराई हो, लेकिन फंसा दी लोग नहीं। आ मोगी जाते हो इतने है ने पिए खा के ले तो कौन जरूरी ओकरा टोकनाइ हैं? अपना आपके शेरनी समझित रहे भने कुहल के हम तऽ कहै छी, एकटा अलंग तोड़ि नहि देलकै मोगी हे बरखर रहै छी। चाउरो सूखि गेलै, आब उठा लै छियै आ तब जाकऽ पिसा लेबै, लेकिन बड़ अकरी है एहिमे, एक बेर फेर। कनिया, कहलियै कोई आयल चल घरे? हाँ, आयल छलै। बाबा दादा के गारि पढ़ि कऽ गेलै, हिनका गारि पढ़ि कऽ गेलै। यऽ दूरा पाबि कऽ की आयल छलै, आब इहे करऽ के बाकी रहि गेल छलै। एकरा कथी कऽ देलकै ओकरा से ओते की आयल छलै, कहलकै मार लग। हाँ, कनी हाथ छूटि गेलै, की कहियो, राति कनी एक गिलास रहे बेसी पी लेने तऽ पित्त खिस पर भऽ गेलै। बड़ी खिसियाल छलो से। भैया, ई कनका आइते उ छनर पुलाली दीदी के नजर में तब देखते ओकर असली रूप काली माई वाला। सुना न, अतो न तऽ कहियो न है घरे। हम से बात कैला कहबै, हमरा गारि सुना के हा कहूं से। तोरी के तऽ कनिका गारि सुन लेबा जानै छो, उ गलती कलकी, उ बाबू दिया कहि देलकै तऽ बाबू एगो दिया। बात हम कहै छी, हिनका हिनका पिए के कोन जरूरत छलै ओते, आ पी के औरत पे हाथ उठा देलकै, गांव के लोग के उठा के देलकै उहे ने ना, पीटला। मर्दे के गलती बनेबै आ मौगी भऽ के जे हमरा बाप के खोदि देलकै तब नहि भेलै। हाँ, तऽ खोदलकै तऽ हिनका ई पिए छलै तऽ खोद देलकै। हल्ला नहि करा न, फेनु कहै छी। अच्छा सुना, हम अबै छी सेटल कयने, कोई अतो ना तऽ कहियो नहि घरे। कोई अतो तऽ कहियो नहि अहाँ घरे, करनी कयने फिरू ई आ हम सबके झपने फिरू, एकर जेना हम अथी रहिती तऽ। भौजी, उछानर वाली भौजी छी? भौजी, भौजी छी? कैला अयली हमरा घरे? माफी मांग। माफी मांग? अहाँ तऽ बड़का शेर छियै, हम कैला अहाँके माफी करू? है, भौजी है, पियल खायल में हाथ छूट गेल भौजी। ओना हमरा अहाँके कते मेल मिलाप रहैए, कहियो हम उजर बात कहियो कहलियै? भौजी, एक बेरी माफ कर दू, नहि पंचायती तंचायती बैठाउ हमरा पर। कथी पंचायती नहीं बैठाओ रे करही बा? मारा से पहले एको बाजी सोच ली जे हम केना दोसर बहू के मारै छियै। हम तो पूरा गांव चुकाई आयल आ पंचायती ने दंड तक हम तोरा से लेबो। बोलो ना भौजी, है गोर लगै छी भौजी, है माफ। गोर लाल चाहे गोर दबो, कान पकड़ के उठ, आइ के बाद एहन गलती नहीं होते भौजी। रे करही बा रे, हम तोरा कोन गाड़ी ऊपर ले कथी तोरा हम कह दिया जे तोरा मार ले? देखी त अकन तक हमरा ई देह दुखा कंठ रह चबले। ए, भौजी, एहि मोहल्ला में तो एगो हम ही छी देव, आ हमरो जे डाउन उन देवा देबे करवा देबे तऽ हम तऽ हे, तोरा सन के देवर लग हम चटनी नहीं चाटब, पंचायती तो हम बैठा के रहबो। भौजी, एक बेरी माफ कर दू। हे हे हे, डंडो जे लगबाबी तऽ हम कोन बाप के संपत्ति जे बेच के दंड तिरबै? बाप के संपत्ति कैला बेचबे रे कोढ़ीबा? किरनी बेचबा देबो। भौजी हे लेकिन छोड़बू नहीं। एके गो किडनी एगो तऽ खराबे भऽ गेलै दारू पीते पीते। वो ना खराब होता हो पूरा देह ढहनिया में चले तो रे कोढ़ीबा। निकाल हमरा तरफ से निकाल। चुप ना घौना पसारी है बजर खसुआ कहाँ के माराबाजी में कहाँ घौना पसारे गेले तब पीने रहे बुझाए हाथे बचा छौ, चुप। तऽ हम नहि पंचायती बैठाबै। नहीं हम बैठाबै छी। तऽ जाउ आब। ई अखन अखन सीना उदान करिया गए कोरीबा जावे जैसे या जाओ ना नौकरी छी बिना मतलब के। गोर लगै छै। ए भौजी। हे जाओ ना झूठा पूछे के हम कोना के बहाना नहीं पूछै छी। कोढ़ीबा कहाँ के पीलै हेबा तऽ संतुष्टि नहीं रहबा कथू के के हे गाड़ी में नहीं से बुझबे नहीं करत रहे। अखन घौना पसारी ये ना घौना पसारी जे कोढ़ीबा पर मयो दया लागि गेल बेकारे ला हमहूँ ओहि दिन टोकि देलियै। हमरो तऽ गलती है मुँह फट्टी छी हमहूँ के गेल रास्ता पर फट देबा टोकि देली टोकली मारि खैली आब गलती अपन भोगैत रह। लेकिन एकरा जोड़े आब मुँह नहीं लगबी रस्तो पर भेटतै तऽ हम बजेबे नहीं करबै अपने घर द्वार में रहबै आब। 8 बाजि गेलै। 8 बाजि गेल तऽ कथी भऽ गेलै? चलि गाम पर एली ने। कलौ खाए लगै छै तऽ नहि 8 बजे तऽ? ओ भैया सुन। कोन खेत है? इएह खेत है। इएह खेत ही हो? हाँ। अरे। गेदिया गेदिया कते घास पात है खेत में। ए, तऽ घास घासे पात उखाड़े आयल छी ने। गे माय गे आया खेत में कमे कमे पानी दे केना घास उखड़तै? ए। उखाड़े तऽ पड़बे करतै कोनो बिहार। गील रहतै, गील है तऽ उखड़ि जेतै कि ने? दूर हो, कोन ये तऽ है, लेकिन मन नहीं लगती एहन में। आ देखा अमर भैया के ठाड़ भेल छो। ए, करही ने। ठाड़ भेल। ए, अभी तक ले अहाँ ओतै छियै। जल्दी एनी आउ ना। हमरा दिसन छोट छोट खर सब, अहाँ दिसन बड़का बड़का। हाँ, हे, खर छोड़े के चलियो ना। आ ई, जल्दी। अहाँ हमर पाइ न कमाउ ना। कते बजही दुनू कि ने? तोरा जतऽ काम यहाँ तऽ कते डिस्टर्ब होइया। लवली ना बुझाया दुनू साइब बौ। ओ, बुझा चक्कर चलै। हे, एहन बात नहि बाजू। कोना नहि बाजू ओहन बात? आइ कत काम करायल छी कि दुनू एक एकरा के जज करे लागी। अहाँ के ओहने बुझाय जज करे लागी, ककरा केनी हेल्प कऽ दी है। हाँ ये भौजी लूना लूना दरपिया साइ के फेर ढौआ दिया परत कमा के। तो बात हाँ हाँ दरपीबाई तऽ ओते एक बेर मजाक नहि उड़ाउ। तऽ बड बजै छी अहाँ सब, चुपचाप काम करू ना। लू करबे करै छी। दू तोरी के तऽ अभी केना जब तक हमरा पता न चलतै तब तक अहाँ केना जलखै बना लेबै? आँच आँच फूकै छी। अबै छी तऽ रूपचनमा तऽ कहबै कि न? जब जति खेत में जन गनती कएगो तब न जन के जलखै बनबै कि अपने मने काबिल बनै छी। हाय गर्मी। या, या ले, रे, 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 भाई, सुन। कथी? कतऽ गेल छलै भाई? लंदन। हे, तोरा तऽ खाली अगराइले बोली रहै छौ। तऽ कथी तू कहै छ हमरा? कुछो न कहै छु, खेत में जोतक इनका आ देखी कएगो जन ही न तऽ गइन के चलि है जाता। तोरा बुझाइ ह हम खेत में पहुँचबा? बुझाइ ह तोरा कहीं अपना तोर आत्मा कहै ह कि रूपचंद खेत में पहुँचता है? आ ये देखै छी हे? तब तऽ बुझातो ना। आय ससुरा नहीं तऽ सीधे प्रधानमंत्री जकाँ बात करै छै। प्रधानमंत्री के बना जाए? अब तू बना देबह प्रधानमंत्री तो हम खुशी खुशी बन सकै छी। रे प्रधानमंत्री कोनो मंत्री बने के अथी न हो, चुपचाप खेत में जो आ देखी कएगो जन गइन के आगे जलखै बनाउ तू भौजाई। आ तो हमरा ओते देर के लागी इंतजार कर, तू न गेल, तू गेल गेल बाप छै रे, औरो बजै छै। ए जान खोदे में हमरा पसीना छुटिया, आ कनका तू जान के गइन के आबे तो तोरा वैल्यूलेस भ जेतो, जो ना। आ देखनी छ कते गर्मी है, कोनो चोनरी चलि आयल हमरा रे, तो। तू हमरा हम फसरी लाग जेबू कहि दै छियौ। तो लाग जाना, कहि में हमरा केला सुनाबै छ? देखली हे, केला सुनाबै छी से? जाइ छी ने। जाइ छी ना। लाज के देवता आते से न माने है, ससुरा नहीं त। सर, हमरा जीरे थप्पड़ मारलके ना। राति खेत में जन दूगो, कह दे 25 गो जन ही। अपन भरि दिन राति बेलैत रहती रोटी। दुनू कने परेशान कऽ के छोड़ली तऽ हमरो नाम रूपचन्नी। आई गेल लवली। ओ दीदी। देखी ना, एते बेर भऽ गेलै आ जलखै अखन तक ल नहि लकैलियै मालिक। आ भूख से बुझाइए पेट में चूहा कह दिए नहीं हो भैया? हाँ, त ना। आब कथी कहै अहूँ छी? सबके भूख लागि गेल। नहीं ये भौजी, नहीं, अहीं के अहीं के भूख एगो लागि गेल। पेट हवे। हम सब गाम ए, हाँ, उ एनहरका ओनहरका मालिक नहीं, मालिक पहले अपने हूँ रहे तकर बाद दहे जन के खाइ ले। हाँ भैया, त तै पर जन सब हम नहीं भेटै है। ए, ए, या, या, ए, मालिक मालिक यौ, अथी। कथी, कथी? कलिया जल खाइ लके चलि एलियै। ए, खेत में जाओ रे, खेत में। ए, नहीं मालिक। मालिक जखने जे खा लेबी ना जलखै कन को मन को हाँ। त ई एहन एहन कमौटी त भरि दिन करते रहबी ना कनी खाना खाई लेती नाश्ता कमौटी करे वाला करबे करे हे एना जावे ना कथी? एना राव ना बतबै जाहि ना के तोरे कथी कुछ कही हो कतना नहीं कतना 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 ना कथी करे वाला काम करे बुझले अहाँ सब कनी देर आराम करू बात नहीं बुझलिए हां भैया चला बारा मुँह खाइ तक जगा आराम करी ही ना हाँ आ कहले कथी अहाँ सब अहूँ आराम करबै मोम थाइ गेल छला कहले जलखै खा लीती के बैठ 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 भूख लागि गेल छला ए ए ए जल्दी जल्दी कर कर खै कर लिए नहीं मालिक कनी उंगरा कनी मोटा गेल छी गे बड मोटा गेल छै पेट निकलल होतै पर गिरै छै आगे से बात न है रोबा ई दुनू तीनू मोगी वही बैस गेलै हम बुझै छी रूपचनवा मालिक केहन है आ ई छौड़ियो सब तऽ तेहने है जो जे मन कर छौ से कर एकरा सबके अपना बुझे के चाही छौड़ी सबके तऽ जाके रगरम रगड़ा जाके करैया ठीक सर आगे छोड़ी बियाह शादी भऽ गेलो तऽ रूपचनमा के बिसरे गेलियै गे गे कैला ओकर लवर छली तू से तो ओहन बात सब कैला बजै छी लभर लभर वाला चुपू ना ओइ हमरा गांव के ई सब हम जानै छी ने आगे छोड़ी तू एकटा बात कहता तो अपना बहन के एको दिना कहली हमरा बारे में तोरा कते चीज रे कहने हम गे माय गे माय बियाह भ गेलै अखन जे जानत तो एकर घर वाला तो थुइर देतो तो बात बनबे झूठा चुप रह जो काम है से काम कर दे हमरा सब तो तोरा और के हम काम कर दियो से कहता हमर खेते हम अपन आरामे क के तोरा हमरा के बन देबो हां तो से बात अलग ओहन बात केला बाजै छी आराम क कहो या कथु क कहो त खराबे बात कहबै ये शराब वाली है अहाँ के मुंह पर चल या पठा देब हम शराब कह दी छी हमरा बेसी लंग लंग कर ली त ई सार गिरहत एलियै केना छुछे हाथे जलखै लऽ के अबितै तऽ नहि होइतै आ एलियै तऽ हमरा से लीला ओ करतै आ हमसब ओहिए कम होइए खैर हमरे नाम है शिवा हमहूँ जे है ने टाइम पास कऽ कऽ उखाड़ै छियै ओही रे बा ई छौड़ा गेलै खेते अभी तक ल जन के न गिन के अलै एक नंबर है गपासी जतऽ जाहे ततऽ गपास दैते दैते उ टाइम बर्बाद कर ले लेकिन अब देखू तो केना है वो आँच मुझा देलकै हे रुकू नहीं आते तब ना अहूँ से एना केना हमरे मुड़ी घुसिया दियौ चूल्ही में तो तोर के कहै छी गेली रूपचनमा गैन के अथी तऽ बनायब तऽ पा हाँ 10 किलो सानि लो ना आटा पागल नहीं तर एते उस कथी करी हम नहीं करू समझे में नहीं अभी सार के एको काम नीक से न करे होइ छै खाली घुमंत्री करे होइ छै लेकिन एगो काम कहि देबै भाई रे ई काम कऽ दे तऽ ओकरा विपत पड़ि जाइ छै अस्थिर रहू अस्थिर रहू अतै अस्थिर रहू लेकिन जे कही लवली हम अखन तो तोरा बहुते प्यार करै छी हम तऽ कहै छी ओहि घरवाला के छोड़ि दे हमरा संगे रह तोहर प्यार हमरा नहीं चाही रे लवली शिवा भैया या भगले से कुछो काम सुनै काज छियो केना हाँ करै छियै ए हम एते पैसा कौड़ी देबो ने तोरा मालिक। जे बाते छोड़ दे हे हट ना बात बुझ तू ए, सुन ना कथी जाओ ना गाँव पर जलखै लगाओ ना हे बक्कर बक्कर बजने छै काम कर काम कर चले जो सही बात कहै छौ मालिक ई बात ठीक नहीं लागल अहाँके अहाँ जे फटर फटर बजै छियै अहाँके जलखै लऽ के आबे के छला कि एकरा से हाँ हाँ ठीक करे के छला अहाँके ए अमर मुंह में ताला लगा ले देखो हम छी मालिक कि तू छी मालिक ए। हम एकरा के बैठाइए के रोज देबे रे सही बात कहे भूख लागल है हट चुप कथी रे ए, आ मालिक से कि मालिक झड़ से आया रे जलखै लऽ कि नहीं भूख लागल है छोड़ ए जा जा काम काम लग काम देख, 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 काम लग ए तोरा से एगो पर्सनल बात करे के छै ए, कथी कथी बात कथी बात है हैं? ए एकरा दे देख ना तू एहिमे हिरबिन में हाथ लगाबे हाँ कथी भऽ गेल तऽ कथी भऽ गेलै और देबो हाथ के ए हम एहन ओहन जानै छियै मजदूरी करते एकर मतलब गुलामी नहि करऽ लगै छियै ए! मेहनत के पैसा लै छियै तू सुन ले ऐरी गरी के भाई नहीं छी हम असगरुआ के भाई छी असगरुआ के चिन्ह ले असगरुआ के तोरा असगर वएह कहलको आबि कऽ करै लए हैं? रे छेड़ा रे रे नुक रे भूख लागि रे हौ भैया कथी ओकरा साथे मुँह ठुठी केने छ ई सार बुझी छी कि सब धन बाइसे पसेरी धन दू चार घर में चलगा के वएह ओकरा बिगड़ि गेल है लिखले वएह देखे ने तू कथी करै छी हम ना सार के सोना कितना सोना है सोने जैसा तेरा मन ए सोने जैसा तेरा मन कुछ कह तोरा कहले काम लागला अबे जल खाई ओते भूख भूख नहीं भूखो जल्दी काल पे काम कर ए बेसी लगल कथी बुझाउ तोरा तखन से हैं? आब ठीक भेल कुछ छै कैला कहै छी जैसन करनी वैसन भरनी हे जो ना लग रे धान सब सार जीवा तू भगले ने भगले। धन संपत्ति भऽ गेलो तऽ बुझाया जे बापे के अरे बपौती पूरा तू सब अच्छा ते ने अब भैया हम की जाने के लिए जे कोढ़ीबा के ई मन में है ये ये एकरा कहीं नहीं एकरा लबरा सब कहाँ के चल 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 खेत में निकल कैला जोर से मार। जब तक हम जब खाए नहीं दी तब तक हम नहीं जेबे काम करब सही बात कहै छी पेट बांध पूजा। के कतनो हम काम करूँगा बैठा एठाम पेट बांध के सही आब बात दिन काम के आती जेकरा मन होते से आती हाँ बैठी छियै बैठा जान सीधा कथी गुलामी करवा लेती हो हाँ। रुपचंद आइला नहीं आले रे बा अभी तक नहीं आली वो पाउ कत गेलै की भेलै नहीं भेलै खेत में, खेत में चुम्बुक लागल ई सट गेलै ससुरा हमरा कुछ न समझ में आवे। अरे बा रुपचंद हमरा शिवा के खून चाही। कथी भेल छै? केला करै छै? ई शिवा आ जे जौन मेगा मौगी चला हाँ। अपना खेत में रौना रौना फलट करे चला। ई फलांट कथी के कहै छी? कथी लागी फलांट करी? ओ प्यार करे चले सर खेत में, अपना खेत में? हम पहले सर काम करे जब प्यार नहीं कर। रे सर ओकरा प्यार करे के करे चली कि खेत घास उखाड़े के करे चली? तो लवली दीदी रे लवली हाँ अपना गांव के छोरी बियाह भेल ह दुगमा के बेटी। ओहो उहे छौरी। एना कर तोरा हम देखी छी सर सब हम उ छौरी नै शिवा के केना ने केना कथी सब अरे कहै तू पहिले छलै। तू पहिले लाज लगे कहै छै तू लाज लगी हमरा। तो सर हमरा कैला मार लगेगा? तोरा मार तोहर बदला सार के हम गर्दन काट देबे। हमरा भाई के मार तू। हम ओकरा कथी कहलियो ते सर हमरा मारी छी हमरा असगरुआ बियाह सार तोरा काट दे तो कथी कहै? हाँ। असगरुआ के बाबू ने बोलो हमरा हाथ लगबो। जे सर हमरा बाबू देखले चल गेली रे। ओहो सर आबे ते पहले खेत में से। सार के काट दिया जा। सार हमरा एक थप्पड़ मारलक ना एहि सार के 50 जूता खिएबे हम अपना भैया से। हमर भैया एने छोड़ता है। जा भैया सार के बुटिया दिहा। हम जाइ छी ताले पंखा में। कहाँ अइले हो शिवा भैया अखन तक ला जल खाइला? मरि गेलै बुझा दुनू भाई। गेलै से गेले है आ एहन में हमरा लग नहीं आब हम ना, कोन- ए, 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 शिवा, ए, ए, रंगदारी हो तोरी, तोर बबौटी हो। जब रे भाई के मारला उल्टाई में ई कोन प्यार वाला तू अथी करे जा? एमे कथी रौना रौना के तू प्यार करे जा? ए हे तोरा के कहल को ई गप? के कहल को तोहर भाई? हाँ हम सब प्यार मोहब्बत कर छै। देखा ए ई खेत एहन अनाज बिक रहा है, ई खेत खराब देखबा तू। हैं हैं दिमाग नहीं छो झूठा से ई शिवा भैया बज की तोहर भाई बज। अच्छा। हां चुप कथी करे ये के झापर दे मारबो रे। ए, ए, लवली जो ए, ए, ई ई ई ई भुजुंगा के बेटी। ए, ए, सबसे पहले ए, ई भुजुंगा के बेटी हमरा भाई के कथी करे वाला? कथी बजै छै भरि भरि तू? हां तो चुप भुजुंगा के बेटी हमरा भाई के तू अथी करे वाला के के? बिना बात देखी बुझले सुन पहले सुन ओते हल्ला गुल्ला नहीं कर। ए सुन हल्ला गुल्ला बंद कर। केला हल्ला बंद करबा हम तू हमरा भाई के मारे वाला के? अरे मारलिए के सब बुझबी ना तोरा खेत में काम करे आछू कैश करे आछू से कहत पहले। आज करे ला अच्छा। देखी आज करे आयल छै। मुंह से वो बात हमर भाई का लगा। तोहर भाई जे में आबै छै ऐस करे से। कह दे छियो। अखन तो आज ये जाके बात नहीं। कह दियो तोरा सबके गाल को हमरा भाई के मारलो। अरे जल से खाया बात करने नहीं है। कपड़ा नहीं लो। झूठे पूछे गेलो कहले। झूठे पूछ के कहले। हाँ। ए, देखबा तू। सुन पहले। ए, देखबा तू। बेसी। ए, अच्छा। हाथ लगाबे तू तो। कथी ए, ए, करता? ए, तोरा के सब जन के देखबी तो। अच्छा, सुन, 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 चुप रह, एक मिनट, चुप रह। सब जन एक मिनट, चुप रह। कथी सब जन? तोहर भाई जे आल ह एहिठाम आबि के बैठल ह त एक तऽ जलखै लगे ना आल ह आ तेकर बाद की कहलको ह ई 3-4 गोटे जे बैसल छले तू ओकरा ए, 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 एकटा झापर जे मारबू रे। मारो मारो कथी मारो ना कनी। कथी मार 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 जो बाप के जो जो बजा के लइए ये हन कोनो गिरहस बेला है शिवा भैया यहाँ में काम नहीं करा हम तो कुछ छोड़ दे छोड़ दे जिंदगी में कहियो एकर जे ने कोनो खेत में कोनो काम नहीं करी के चल। हाँ। चल अखने दल बजा बजा के आज दिन से तू खिलाबै एक ठेकेदारी नहीं ली हां नहीं लेबे आप कहियो नहीं। छै। गे दैया ठंडा में रहै छी तऽ जाड़े लागल लगैया, रौदा में अबै छी तऽ बुझाय इतना सुसना पकड़ि लेने हब। कतऽ जाउ कथी करू नहीं कोनो पढ़ाइयो। भौजी तऽ ये गेटे लग टकरा गेलिए। तऽ कतऽ जाउ बौआ ये? सुन ना कहू ना। आइ हमरा घर के निमंत्रण भेल। निमंत्रण? हाँ आइ खाना उना ना बनाएब। ये बुआ कथी के निमंत्रण है बुआ ये? ई हमर भाई। पहले हमरा बैठल है यहाँ आ तब विस्तार रूप से कहू ना। हाँ कहलिए हमर भाई नहीं है रूपचंद माँ। हाँ ओकरे आइ बर्थडे है जन्मदिन। ए हे हाँ वही के निमंत्रण भेल। तऽ कहलिए कथी सबके भोज रखने छियै? आ बेसी तऽ नहीं है, वह सत्यनारायण भगवान के पूजा है आ 5 मूर्ति के भंडारा है। आया असगरुआ भाई के जन्मदिन मनाबै छी कि कोनो चीज के पाप कटाबै छियै? है अहाँ कथी बजै छी? है तऽ बर्थडे में भंडारा होइ है। तो हम दोसर जगह काट मार नहीं करै छी, बर्थडे में उहे होबे के चाही। झूठे के जे है से ललू ई आ ऊ पांच मूर्ति के भंडारा खिएबै, भगवान के नाम लेबै, ओही में उमर बढ़ित रहै छै। ये बौआ, तऽ हमर बात सुनि लो, काल्हि भने जाकऽ कहबै ओ छै नपुर वाली भौजी अहाँके कह गेली तऽ नहि एली भोज खाय, तऽ ओहि दुआरे हम कहि दै छी एखने हम ई दालि भात तरकारी वाला भोज खाय नहि जाइ छी, माछ मछली वाला रहत हमरा कहब। कथी के भोज कहलियै? माछ मछली के कहलियै। ऊ भोज हमरा सबके नहीं चली, गोसाई हमरा सबके नहीं काट मार कथी करे के। तऽ ठीक है, जाओ, हम नहीं आए बर्थडे तड्डे में। तो तोरी के तऽ फरमाइश भोज केना के के फरमाइश क के कहीं कोई भोज मांगला का? ए ताबू जमाना रह गेलै, जो जे भोज में मन से हुर लेता। अपना अपने जी वाला बात ओहि दुआरे कहलियै तऽ जाइ छै हम एक बेर फरमाइशे करे लगलियै। जाओ जाओ, नहीं फरमाइश के भोज करब तऽ हम अइबो नहीं करब। हे एक बात सुन ली उछल वाली, अहाँ नहीं अबै तऽ कथी हमरा भाई के बर्थडे नहीं मनतै? तो यो हमरा भाई के बर्थडे मनतै, लेकिन फरमाइश कार्यक्रम हम नहीं करै छी। हाँ हाँ तऽ जाओ ना। हाँ, तऽ जाइ छी कि ओते औकात नहीं हमरा जे हम जाइ छै खुरपी छुआ बनि हुआ। हाँ, 2 तऽ रुपया के चीज में 50 रुपया हम नहीं फेटे छी। तऽ जाओ ना, कला ले कह लागी नहीं एती कह। है तऽ होइए तब नहीं लिए कह। जेबो करबै जस्या। हाँ तऽ जाइ छी लियौ। अरे बाप रे बा, जेना बुझाई है अपना भाई के ने वही घर के बर्थडे मनाबी है, घरवास करी फेरो से जे भंडारा करी है, सब चीज के समय होई ना, भंडारो करे के समय होई है। एकटा बर्थडे है तो ओहिमे कनी पार्टी भेल, एंजॉय भेल, नाच गान भेल, माछ मछली भेल कि सूखा सूखी। जाओ हम नहीं जाइ छी, कुर्सियों पर बैठा लेली कोढ़ीबा के। जा कनिया, कनिया जा। हाँ भैया कहलियो आई घरे हमरा निमंत्रण पड़लो, हमरा घरे कह दियो भेलो चुलिया ने बार न्योता। कथी हिनका घरे भैया से? अथी हमरे ना छोटका भाई। हाँ। रूपचंद माँ की कहियो कनिया, उ तऽ घर के माटी उखल ने, ओकरे जन्मदिन है बर्थडे, उहे कहे छै हमरा कोनो भी हाल में हमरा बर्थडे मना दा। रूपचंदवा के बर्थडे है? हाँ, साल के है 22वां बर्थडे। 22 22 साल भ गेल है, 22वां नंबर के बर्थडे मनाबै छै। कहलिए भैया तब कथी है खानाई में? अब देखो अब खाना कथी कहियो, उहे सत्यनारायण भगवान के पूजा है आ पांच मूर्ति के भंडारा, उहे अपना टोला पड़ोसा लग के। भैया आजकल बर्थडे में के सत्यनारायण भगवान के पूजा करी है? कनिया हम करे छी, हमरा घरे है आ भंडारो है पांच मूर्ति के। भंडारा? पांच मूर्ति के भंडारा। हाँ भैया लेकिन भंडारा है कौन चीज के? हाँ, अरे चूड़ा दही के आ आलू दम के आ तिल के चटनी, बढ़िया भंडारा है। और दही ना ऑर्डरे दे के मंगेलियो, ओरिजिनल दही। भैया एकरा बुझल नहीं है से आजकल के जानी जात के चाहे केकरो माछ मांस पर ज्यादा रहे चाहे वही तरकारी भात पर ज्यादा दही चूड़ा पर नहीं। तो तू माछे मांस वाले में से छा? नहीं तो बर्थडे में के भंडारा करी, कनी इहो दिमाग लगाओ थो अपन। तो एना करे ना, हमर दूरा पर के जे ना है भैंसी, ओकर बच्चा जाय पारा, ओकरे मार देबै खइहा। नहीं तो अगर ओहन चीज नहीं है तो हम नहीं आब बर्थडे सडे में, हमरा घर से कोई नहीं जाए। सर नहीं तो आजकल के मौगी के भय कथी होता दा, हाथी खाइ छी कि घोड़ा खाइ छै, जेकरा घर जाइ छै माछे मांस खोजी छै, जेना मांस मांस के जलमल होतै। एहन कहीं लीवर चट्टी भेल जन जाय, जे लोग निमंत्रण दै छै उ एक्सेप्ट कऽ लेबे के चाही कि फरमाइश फरमाइश हम ई खायब उ खायब, सार हमर घर घरारी बिका जाय। भैया ये कथी होते भन भनाई है? तऽ ला ना ला, हम कहि देलियै हमर कहे के काम जो अपनैती चलै छै, खाइ पी छै सब दिन से, ताहि दुआरे अब आबा नहीं आबा तोहर सबके मर्जी। बिरयानी उरियानी बना दे। बिरयानी ना कौआ बिरयानी खाइबा, उहे जाइ छियै बनिया दे बिरयानी खाइए कहाँ दुनी। चलि गेली भने चलि गेल बा के दे चूड़ा के दही के आ तरकारी के भोज खाइ लागी नहीं जाइ छियै मोहन बर्थडे फड्डे में, झूठा के ओते महग गिफ्ट लऽ के जाय आ खाइब चूड़ा दही, भने चलि गेली माछ मांस रहे तऽ कनी लोभ से चलियो जैती। सार थोड़िए चाचा ने बुला लिया है, हमर बर्थडे यऽ सार, हमरा आइ कोनो जतरा खराब तऽ कोई पीट नहीं दिअ। ओना तो हमर माय कहलकै सार बर्थडे के दिन कतौ नहीं निकल बेटा। हैप्पी बर्थडे रूपचंद, ओ बाबू। Happy birthday, happy birthday to you. हमर बर्थडे छै कि तोहर बर्थडे छै? चा happy birthday to you, happy birthday to Ru, to me, to me. हां तू कह happy birthday to me, happy birthday to me. ले। हां ई सरसों के फूल ले ले हमरा लागे मात्र। हम यहाँ दिलिए। आ जे भी दू हम दिल से एक्सेप्ट करै छी। एगो बात कहू? कथी? आइ स्पेशल डे छियै ने। हाँ। तऽ आइ स्पेशल बात करे चाहै छियै। कथी कहू ना। बैसू ने जानू। आइ अहाँके बर्थडे छियै तऽ आइ हमरा अहाँ कथी गिफ्ट देबै? जानू एकटा बात, बर्थडे हमर है कि अहाँके? अहाँके। तऽ हमर बर्थडे तऽ अहाँ हमरा गिफ्ट देब ने। आइ स्पेशल डे छियै ने तऽ अहाँ हमरा देब। नहि, अहाँ आइ हमरा दू, आइ अहाँके दिए के फर्ज हम बनिया। देलियै तऽ गिफ्ट। अरे ई सरसोए के गिफ्ट हमरा हमरा बुझा ठेक लेलकै। कहले जानू एते छोट गिफ्ट हमरा लागी कहू तऽ। जानू दिल से देने छियै ई गिफ्ट। गिफ्ट होइ छै ने, छोट बड़ा नहि होइ छै। कोनो बात नहीं, एगो बात कहू? आइ हमर बर्थडे में न हम सोचली कथी, हमर जानू हमर हाथ पकड़ते आ एना कऽ रखते आ हम दुनू को एना कऽ चक्कू लऽ के एना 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 कटबै। हाँ, हम तो यहाँ चाहै छियै लेकिन हमरा ड्रेस चाहिए। ड्रेस? गिफ्ट में हमरा ड्रेस दे। आ कोनो बात नहीं, अहाँ टेंशन केला लै छी, अहाँके लागी हम ड्रेस उपाय करै छी, बुझलियै? ओना तऽ हमरो ड्रेस कीनऽ पड़तै। हाँ ठीक। तऽ दुनू कोइ करा ड्रेस मेंटेन करै छियै। काला काला। काला काला। जानू। हाँ। एकटा बात तऽ हम ध्याने नहि करलियै। कथी? अहाँ हमरा घरे केना एबै? वो बात तऽ सही कहली, अहाँके घर में तऽ भैया रहै छो, कोना के जेबो? आब तऽ मूड खराब भऽ गेलै, आब कथी करू हम? ओ जानू एगो बात कहू? हाँ कहू। ले जानू कथी? कथी? अपना यार नहि जायब, अहाँ कथी कहबै जे हम रूपचंद के क्लास फ्रेंड छियै, मात्र फ्रेंड बनि जाब होइ छै। हाँ। तब अपना दुनू को पे शको नहीं करते कि के है या नहीं है। लेकिन अहाँ हमरा ड्रेस देबी तबे जेबो। हम कहली ना अहाँके लागी हम ड्रेस कीन देब, झुमका कीन देब, और कथी सब लेबै? नहीं। हाँ तऽ अहाँ जे सब लेब ने, हमर भैया है ने, हमर भैया पूरे फरमाइश हमर पूरे करे है। कथी ने? ई गिफ्ट। ई गिफ्ट, ई गिफ्ट आब अहाँ राखि लू। नहीं नहीं नहीं, हम देने छियै ने, अहाँ रखू। कोनो बात नहीं, अहाँ देली तऽ हमरा एकरा सम्हालि के राखे पड़तै ने। ई फूल छो ने। हाँ। मुजरे के नहीं चाही, हम देने छियै दिल से। एकरा तऽ हम दिल के बिताब रखबै। तऽ जानू एना करू ने, आब अखनी अहाँ चलि जाउ बुझली घरे। हाँ। जखन तऽ साँझ पड़तै तऽ सीधे चलि आब हमरा घरे। आँय? हेतै, चलू। Bye bye. Bye bye. Bye bye सोना। ल जाय पास बाय आय। बाय, रात के आइ, रात के बाय। तोरी के कहाँ गेला हो मिस्त्री साहब? ओ मिस्त्री साहब, ला अब जे काला से सामान आन के था दे लियो, ला बनाबा करी। हौ अथिया बना। कथी? सब सामान ओरिया गेलो, हमरा हमर सामान कहिया ओरियतै? तोर अब कौन सामान रे? हो बा, हमर सामान बिसरा गेलो। कथी? हम तोरा कहने छलियै हमरा बढ़िया ड्रेस चाही, एगो हमर साथी अभी लड़की ओकरो लागी ड्रेस चाही। आई रे बर्थडे तोरा हो तो तोरा लड़की के लागी कथ लागी ड्रेस चाही? वो हमर साथी कल के क्लास फ्रेंड रे, कल के हम एबे करब। अच्छा आ छठ में जे किन ले छी उहे कपड़ा से बर्थडे कैला बर्थडे मनाया पे बहुते खर्चा भऽ गेलै। भागल तऽ भागलै, हम बर्थडे बॉय छी तऽ बर्थडे बॉय के नया कपड़ा नहीं चाहिए? हैं? ससुरा कान पकड़ के उठा लेबू सीधे, हम बर्थडे मनाबै छै एखन नया कपड़ा पहनैया। देखो भैया बर्थडे बर्थडे बॉय के डांटू नहीं पड़े है। बर्थडे बॉय के डांटू नहीं पड़ी तो बर्थडे बॉय माथा पर नाच करती रे। आयो के दिन तो हमरा कनावे छा। रे चुप रह गिरा। आयो के दिन तो हमरा मारे छा। अब पीत लालू जो कनपट्टा झाड़ देबो हम। कनपट्टा केना झाड़? हम कत जरा 50 लाख के मांग लेलियो। रे तो बहुते खर्चा भ गेलो, एक त जत्ता जाइ छी से सब फरमाइशे के जे हम ये खायब से ये खायब, आ ओइ पर से तोहर फरमाइश हम कतऽ से पूरा करबै? कतऽ से पूरा करे? जतऽ से पूरा करे ततऽ करे, तो हम बर्थडे बॉय नहीं बनबे आई। कथी? हम बर्थडे बॉय नहीं बनबे। खर्चा केला करबै ले ओतरे? खर्चा केला करबै ले? खर्चा केला करबै ले? सर्वोत्तम सामान लग छै घर में बर्बाद होते कि होते? कैला मार के हमरा पेड़ देने है ये। ए देखो तायो कर पौधे आ तो पीट पाट के पी कथी पेड़ देव को कौन भारी बात? कहाँ जी कथी बनो हमरा लागी कपड़ा आंदा, हमरा एगो साथी है ना ओकरो लागी कपड़ा कहता साथी के में गिफ्ट हो जाए। ए ए ए रूपचंद मारे साथी के लायक कपड़ा दी तो अपना लायक कही ना। साथी यार वो ना वो वाला घर वाली। हाँ। अब करो कहता एक साथी के ने दिया पड़े होशियार जान। नहीं दिया पड़े साथी के। अब ओहन बात है दिया पड़े, दिया पड़े कीन दो हने। केहन बात रे, केहन बात, केहन बात कह देलको? ई कहै छी कथी? हाँ। हमर बहुत नजदीक के साथी है से काल्हि भी ओकरे से हम बियाह करबै। बाबा हां। हां, ई कहै छै। वो बात निकाल। छोड़ दो ना। हाय हाथ हाय, एको के बर्थडे न मनते तो हमरा जाय दे, हमरा घर। हाय मिस्त्री, बेकारे हम बंद चलि कर। गेली हो दादा। नहीं नहीं नहीं, बंद कर। देख ना चूल्हा में पानी देख ना तार हम बोल दे बोल बे तार ले। बोल देली। सार तोर बर्थडे बर्थडे रह गेलो, अब केना मना ले छै? जा ना तू, अब बुझ गेली हम, तू हमरा कहते कोनो सब फरमाइश के नहीं पूरा जे न्योता करै जे सार सब के जे न्योता न्योता जे फेर दे, तब तोरा हम बने बन फोड़बो। जा ना, हम कोनो फरमाइश नहीं पूरा भेल, हम दादी धोल में आय तो पूछ देला। सर कते सपना चली सर जेने हम ऐती हमर गर्लफ्रेंड रहते रात में केकरो जान नहीं देती, दुनू कोई मिलकर केक काट लेती। सब सपना सपना रह गेलै, कोनो फरमाइश पूरा नहीं हुआ। कोनो बात नहीं, तू जा ना घर, घर से तू निकलला ना, जा घर ना आग फूक देला। हेलो हाय नमस्ते, welcome back to my YouTube channel. So आइ हम एल छियै घास काटेला भौजी जरे। ई हमर भौजी भेल। ये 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 मरनी, ये घास काटे ला आयल छियै के कटबाबे लागी जान के लकाइ छियै? भौजी कनी आस्ते बोलू ना, आइ हमर फैन सबके कहै छियै आइ हम कतऽ एल छियै नहि एल हे छियै। सब फैन है घर में लटकल, ऐ जे केकरा कहै छियै? बनावे दिन कनिकरा। आ आइ हम अहाँ सबके और चीज देखाबे ला चाहै छियै। ई हमरा सब गाँव के ई जंगल छियै, ई घना जंगल छियै। ई जंगल में आप सब आबे ला चाहै छियै तऽ आबि सकै छियै। लागै छै भूत छ तऽ। कथी भेल? कथी भेल? कथी आवाज सुने आबै छ अहाँके? देखो के बजिए ना ये भूत ये। चलू चलू तो देखै छियै। हम वीडियो बनाबै छी। सौती ना गाड़ी भऽ के चल ना। नहीं जायब। वीडियो बनबै छै। अहाँ जाउ ना गाड़ी। गे माई गे माई, मोबाइल नहीं तोर बंद होतो, लेकिन भूत रहतो तो मोबाइल लेकिन चलते रहतो। गे माई गे माई, ये मोर सब आवाज अभी। हां आवाज है ओने बजिए। गे भौजी कन्या कन्या, ए क्या छा क्या छा क्या छा? देखी गे बुढ़वा है गे। अरे तोरी दादा बे, ई बुढ़वा छलो काका। हसुआ तू गर्द में छातिया में हसुआ फेंक देने चलेगा, ऊ तो छिपटी ने जाए तो छातिया में गथा देती। त ई कथी करी झोकरा में कू काकला करी छै? कन्या की कहिया, कुका हम कहाँ करे छलिए मुंह से। त कनिया मुंह के कंट्रोल कर सकी जी, पछुआर के कंट्रोल हेतै। कखन तो कोयली के आवाज निकाले छलै, कखन तो भूत के आवाज, कखन तो कौआ के, तऽ कथी करबै हम? ई बुढ़वा सनक जाइ है एना चोरी चाचन में रहते कनिया। तो हैं ई के छ ई ई ई हमर ननद है, जनकपुर रहै छलै। सोचे ई जोड़िया जगन फोन सुनाइ रहलै, बुझा जेना चोन्हरा दाँत। इहो बुढ़वा के नजर बड़ी गलत है। सो गाइज, अतः भूत नहीं छलो, ई बुढ़वा छलो। गाइज ई बुढ़वा बाजै छलो। जान पर सुनती खाली मोबाइल में। हम सब तऽ डरा गेने छलियै। कथी काका जे है से ने बजौत, एकरो पोतिए होते आ एना बजी त लाशरम नहीं होय छै। हां हेतै कनिया हेतै, ले तोरा सब काम कर। हमर हंसुई कनी दे देतै। हमरा भालो नहीं या काका, हमर हंसुई हमर कनी दे देतै। हंसू? हां। कोन झोकरा में हम अथी कर देलियै देखा ना। ई ढौसा बुढ़वा एहने जो जत छौरी मुगी के देखलक ने तत कूका करऽ लागल, एकर यादत नहीं गेल एखन तक ल। चल चल हंसू तक छी दुनू मिल के। ताकू। अरे धधा रे धधा, तू तो बच गेली, हम कोनो धरानी नहीं तो छनरपुर वाली कन्या जान जेती जे कहूँ हमर ननद के लाइन मारैया तो हमरा तऽ गला रेत देती हंसुआ लऽ कऽ। उ तऽ कोनो धरानी हम बात तात मिला कऽ औले से निकलि गेली, निकलत। अरे दादा रे दादा। बाबा बाबा हौ, कतऽ जाइ छ? कतऽ रे? घर जाइ छी बौआ, घर जाइ छी। ए चौरी में से निकले छ? रे रूपचंद की कहियो बौआ, अरे एकटा जोगार के चलते गेल रही झोकरा दिसन, लेकिन काम बिगड़ि गेलो, काम बिगड़ि गेलो, उ टंठा पड़ि गेलो, टंठा रे पोता, सीधे पत्थर गिर पड़लो रे ठनका रे। हाँ अहो बाबा, इहो एज में तोहर टंटा मंटा करै छ हौ? हाँ अरे साल हमरा कोन एज भेल रे? हमरा कोन एज भेल का हे आप जे 4 साल 5 साल जीवा मर दे, तू तो ऊपरे जेबा आब। हे सर 4-5 साल जिए के नाम लेला जिबिया घींच लेबो, अखन दे मरब। बेसी कह देलिए 4-5 साल, 4-5 महीने बुझा ना। सर खोज कर देब अखन ते। ई सर पूरे दुनिया गथी, पूरे दुनिया के बोझ नहीं छ, तोरे बोझ छौ माथा पर। तो बोझ नहीं छा आय, एहन कुकर्म काम आर करी छ समाज में, तोरा सन आदमी तो ज्ञान बुद्धि दे है लोग के आय, आ तू कहता एहन ढोकरी तोकरी तकैत रहै छ, लाज शरम नहीं लगा तोरा? कम ज्ञान फैले छियै हम? कम ज्ञान हट। तोरा से निर्लज आदमी नहीं देखने चली कतो हम हो, मार दे कहीं क्या। हे सोचली हे देखी बेसी चढ़ा लगला, बेसी चढ़ा लगला, हम जे चढ़लियो सोचली त गर्दन टूटी जेतो, गर्दन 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 त आप तोरा टूटतो पर पंचायती में जाय छै, हम ढिंढोला पीट देला गांव में कि गुगला बुढ़वा एहन एहन करतूत करे है एही गांव में। रुका तू। रे रे रुक जा, रे रे कथी कथी? हे बुआ, हे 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 केना तो प्रतिष्ठा के बात है। प्रतिष्ठा के बात नहीं तो तू आई आई से क्रिया खा, क्रिया खा के हम ककरो बेटी उटी पर नहीं हन नजर गलत डालबै। कोन सार कहिए, कोन सार आब नहीं जेबो हम। हां, हाँ, ईमानदारी ईमानदारी, ईमानदारी। रामो राम। हे रामो राम खेले खेले क्रिया खेबो रे। देखा देखा तोहर दाय के क्रिया भेलो। हाँ तो से मरलो में ओकरा जे सुख शांति नहीं मिलला तो बुझला तोरा वो तरपे त कौवा बन के नोचता तोरा, से बात याद रखिया। हाँ सुख शांति त सार तू ने मिले देबही, तू ने ई सार नहीं जने छली, ई सार एहन भदवा हेतै। अच्छा नहीं कोनो बात, हमर चीचा थोड़ी ने छुटतै। दूर हमरा मर्दवा के बात अहाँ कैला करै छी? झगड़ा भ गेल है ओकरा से, हमरा ओकरा मुँहो देखऽ के मन नहीं करै छै। अहाँ कहू ने अहाँ केना छी नहीं छी, खैली कि भूखले छी? हम तऽ खै। हाँ केकरा से बात करै छा? केकरा से बात करबै? इनके भाई से। हमरा भाई से बात करै छो? हाँ। कह तो तोर मर्दाबा मतारी मर जाए। कैला हम कहिए से हिंदा नहीं, मतारी क्रिया मर जाए। कर, कर मर्दाबा मतारी मर जा। छोरा से तो तू झगड़ा केने छो, तो तू ओकरा से केना बात कर लेलो? तो मिलान भ गेलै ना। अरे बा फोन में मिलान होय जो। तो फोन में नहीं होतै तो हमरा सिखबै छा? हैं? आ ठोर लोला नहीं चटपटाबा। एकरा कोन दिक्कत होई से? आ कनी हइटे के हमरा से बात करो। तो वहन बात कर लेबै जा, तोरा में सटे छियो आ नीके बात कर लियो, कोनो खराब बात कह देलियो से मुंह टेढ़ क के बजै जा। ई जाओ तो अपन काम करो, हम केकरा से बतियाइ छी नहीं बतियाइ छी ओइ बे घुसे के कोशिश नहीं ए, कर। आ हमरा जोरे लोल न पटपटाबा, बुझला कि नहीं? हम कोनो पटपटाबी त कथि कर लेतै? चुप रह, चुप रह। ई मारते है मारता। आ कह जाइ छियो हमरा भाइये के घर वाली से तू बच गेला, कह जे हमर परिवार रहिता न त गट्टा उखाड़ देतियो हम। एहन मर्दबा न बुझियो उ छोरा जका जे चूड़ी पहन के झंझनाबैत रहै छो, आ कह जो उठ त उठ आ बैठ त बैठ। तू अगर चार ककरा बाजी मारते हमरा की लड़ते हमरा जन कुश्ती लड़ते? ए तोरा जरे कुश्ती लड़े के कथि हमरा लोग गांव में चले जे? तो चले ले जाओ तो घर में। हां त जाय छी ना। मुंह लगबी तो लोक नहीं देखे चार गो। ए आ तू जे रात दिन त कह जो काउ काउ तोहर जे अथी करना मार कोई न जाने जो। हम तो करे छी खुला आम कर। चुप रह चुप रह। चल चुप किसे? बेचता खानदान के नहीं तो के हाल ये चल जो चल जो गे चल जो चल जो चल जो चौकिया में रहिए। बढ़िया बात करते मिर्चा जका लागै छै, एकरा करलाल गाबै दी त बड़ बढ़िया, आ सुपत बात करते मिर जो जो देखै छी खटिया बचे घर में। गाइस अखन दे हम घर पुग गेलिए, ई हमर घर छियै। देखू अहाँ सब हमर घर केहन छौ नहीं छौ और कमेंट करू अहाँ सब कोई। अरे तोरी भला बे बड़ी सुंदर लौकै छी हम। हौ तू हमरा पीछा पीछा कैला एली हौ? आहा हे अते सुंदर मुंह से हमरा हौ कैला कहै छी यौ कहू ना यौ। ओहो हम अहाँ के यौ कहू? ओ हां बुझ गेलियै बात के। आउ बैठू बैठू। हां भेलै भेलै बैठ। कल केना छी? बड़ नीक छियै। हम केहन लगली हम? हमर रूपरेखा? अहाँ के रूपरेखा बहुते बेकार छौ। आ अरे दादा रे दादा निर्मोही निकल गेल निर्मोही। अरे दिलबा के चीर क आ खुरपी से छील क आ दिलबा पर लिखने छलियौ तोहरे गे नाम के मरनी गे सुन ना। मारबो जे चुन के हाथवा के मुइन के नकवा से निकल तो खून रे जान। अखन तलिक तऽ नहि निकलल एगा, बाद में देखै छी केना होइ छै। सनी सखियौ न सजनी गुगाल कहैया फूल झर झर हो फूल झर झर अहाँके बेसुमार कहैया। कनी हँसी तऽ कऽ लै छी। हम कैला हँसब? हाँ, कनी हँसियौ ने। हाँ, यहाँ बुढ़वा के देख के हँसबै। खैला ना के छमक के उठि गेलियै, कोनो कमी हमरा के कोनो कमी? कमी तोरा में तऽ बहुते कमी छौ। हे सात गूगल है के गूगल है। अरे दादा रे दादा अरे जेठानी माफ कए बहिन जमा लगा बहिन अरे दादा रे दादा अरे बूढ़ है के बूढ़ के बूढ़ है के नकलिया नकलिया सार खतरा बूढ़ नहीं तो सार कहीं बैस तब मर गेला बुढ़िया की है क्या एकरा तो सरकार भी साहेल ना ना हाँ हाँ है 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 मारे छो की कहियो होशियार चल ये गुगला ना है सार चुगला है बूढ़ आदमी के चुगला गुगला होना कहै छै ठीक लगे ए ई हमरा बहिन के ये बूढ़ में लाइन मारी कहता लाइन मारे है लाइन मारी है अरे दादा सार नहीं चलो, चलो, मर जेतै, मर कहता अलैया पढ़ के आलिए दू चार दिन में फिर चल जेते एकरा पर खराब खराब बात सोची कहता आय हाय ई असगरुआ जे कहै छै से सही बात है अरे बौआ होशियार छन अरे पूरा पूरी सही बात छै बौआ खाली ट्रैक पर से करी छिछल गेलै ओहि पर घटना भऽ गेलै बौआ बचा सारा रावण जकर खून कर रहल हो अच्छा से बात है लेकिन औरो बची छै हो असगरुआ हम बेकारे चलि एलियो हँ एकरा निमन से धुआ धुआ एकरा हम नहि देखै छियै कुछो आय मरने मारो भैया गछरी तू मार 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 अरे दादा रे दादा छुई छै अरे दादा रे दादा भैया मारो मारो अरे दादा रे दादा बौआ बौआ, सुन एकरा ला चल ला चल एकरा टॉयलेट में बंद कर दी छी साल के बेहोशे भऽ जेतै सब प्यार के भूत निकल जेतै गे माई गे माई जहिया से हमर बहिन अइलै य तहिया से हमरा घरे ई आदमी के लाइने लागल है कि जाने गेले भौजी अहूँ अइले हमरा बहिने के देखा मन के बात बुझ गेली भौजी क्या है मरने मरनी ही घर में यहाँ से कोन काम हते बजाइए ना बजाइए ना भौजी ए, कोन काम हवा से कहू ये देखै छी कहानी चर्चा पूरा गांव में आ गाना के बहिन बड़ी सुपर है सुपर केला नहीं रहता उच्छानेपुर वाली के बहिन है हाँ ये भौजी गे बहिन मरनी मरनी हाँ दीदी या देखी के आलो बैठू बैठू वाह गजब लगाया आगे बढ़े बुझाई है कि नहीं दोनों बहिन मुंह से मुंह का ना सेम टू सेम लगी है ए, हम जीजा हो आप हाँ ए हम बड़का चीज है प्रणाम प्रणाम इहे बहिन हमर शहर से पढ़ लिख के आयल नहीं के बहिन हाँ दीदी हाथ में सोना और पहनने आ बुझाइए ए आ देखी ना मोतिया है क्या तलाया ए, पत्तला तल्ले हाय, अहाँ सब नहीं बुझी छे ई लड़की के शौक है ए। डिजाइनगर है एक बात कहूँ भौजी हाँ ए, आगे बढ़ पूरा लगियो सुगा अब बात सर सुगा नहीं लगे इस सातों पता तो लीलकंठ लगे गे दीदी ई सब कथी कथी बाजै छो गे बहिन ई दुनू के जीजा लगतौ तो ओहने मजाक करी हौ दीदी अहाँ कहने छी जीजा ओरे तो तो चौरी घुमावे ले हाँ चला ना चला ना उहे घुमाबे ना ये, ओ ये, सब छी ना ये बुझली अहीं दुनू के नाम भौजी कहलिए के कोनो काम के नाम चक्षिणा कर दै छी ए तोरा से पहले हम करै छी पूछी दा बस सर तो से पहले हम कर छी सबक सर पूछी दा धुले लागल छी हम के चुप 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 अहाँ दुनू कोई मिल के हमरा बहिन के हमर खेत पथार चौक चौराहा जतऽ बाजार लगे उ मंदिर हो मंदिर पर दुनू कोई लइए जबे घुमा दियो बुझलिए ओ बुझ गेली भौजी चल जो बहिन जो चलो ना हम जीजा हो आप आई देख के जीजा आई देख के आ नीक से घुमा देबे या सरुआ कौन देख के जेबी आई देख के ना ना आई देख के चल ना हाय आई देख के चल सारी अहाँ सब जेना घिचा तानी करै छियै जेना बुझाई जे जेना कथी रही सामान मरनी चलू बिच्चा देखा हाँ तो बिच्चा देख के तो मंजूर है गे माय गे माय ई लफुआ सब की की के यनहर से हर यनहर से हमरा बहिन के करियै एते ने मजाक करते हमरा बहिन के कहूँ पिता के भाईगो के ने चलि आबे इहो सब बड़ मजकुआ है ये आओ ना ये देखियो ई जत्ते देखाय हम ई पूरे हमरे है अहाँ के छियै अब यार खाली झूठे बाजै छी नहीं नहीं ई जे है ना ये खाली एकर गोरहा वाला है ये हाँ ई नहीं है हाँ ई खेत ऊ खेत ए ओतऽ नहीं देखै छी ओतऽ हाँ पियरका पियरका फूल तोरी के फूल नहीं अहाँ बड़ी दूर चल गेली ई रहरी के फूल ई सब हमरे है से ना ए ना ए ना ई सार झूठ बजैया ई सार के जे कुछो नहीं एगो बकरियो के फूल नहीं है हम झूठ बाजै छी कि तू झूठ बाजै छी रे? है सारे कैला झगड़ा करै छी अहाँ सब? ई बात सुन रे हमर आउ ने। आ देखियो ई कतरी ना आबै रोड। हाँ। ई पिच वाला के बगल में जे रोड में जे पिच है आ उ रोड जे है 52 फीट के उ रोड हमरे है। बस सर अहाँ के छियै। जानू ए साली कथी बाजै छी? साली साली ई तो सरकारी वाला रोड है। ना ना डार्लिंग डार्लिंग सरकारी वाला रोड नहीं भाई, जीजा कैला अहाँ सब उ डार्लिंग कहया देखो तो डार्लिंग कहया उ साटो डार्लिंग हो। सुनू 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 हैं? हमरा अपन दीदी के खेत देखे के है। आता आओ आता आओ ना ना आ जा कहीं जा कहीं। ये नारे खेत हे सर धाता पका खेत देखे भी हम धाता पका खेत पार्टी देखे पके खेत के पार्टी पके पार्टी ना धाता पका चलू। रुकू रुकू छोड़ू हम नहीं देखा के हम जाइ छियै। सार देखली खिसिया गेले धत्ता पर खेत है आ जो खेत में बहुते बढ़िया सर नहीं खिसियाओ नहीं यहाँ। चलू न दिखा दी छी चल कितने बढ़िया खेत लगैया। छोड़ू छोड़ू हम जाइ सकै छी रास्ता देखाओ। हट कर चलू आगाड़ी आगाड़ी हट चलू आगाड़ी आगाड़ी हां चलू ना जाइ छियै। चलू ना हम चिन ए सार। अरे सार हमरा छाँट के साल जा रहल छै हम तोरा पिछाड़ी छोड़बौ सार हमहूँ आबि छी चल न तू। अरे बा ई चोरी में की भरल है? ये खेत है आ दीदी के ई तो असगरुआ भैया बुझाइय ई के ई रूपचन मा ई के ही लड़की? ए ई तो उछनरपुर वाली भौजी के बहिन है ये। आई दुनू गोटे केना घिचा तानी कर रहल है आई सुनसान चौरी में। ओई में का साग आगम खुआ नहीं नहीं आई में के साग नहीं खा आई में पूरे गांव के आई पूरे गांव के टॉयलेट के आई में आबै छै पानी। सुनू ना कहै छी है उ खेत है वही खेत असगरुआ हे कथी कान से काट बनाए चलू। जीजा जीजा रे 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 कथी करै छी तू सब रे? नहीं की रे होशियार चान का कुछ करै छियै वही ने खेत देखे आयल छियै। हां खेत ई जीजा कहै छै खेत देखे ला आयल छियै कि हमरा घुमावे ला आयल छियै? से बात नहीं ये हमर गांव के आदमी बुझलिए ताहि दुआरे कहे एकरा घस कर दियो ना गलत सोच लेते गलत। ओ गलत ठीक छै। ए खेत देखे आयल छै? ठीक है ठीक है हमरा तो बुझाइल कि कथी ने कथी तोरा सब नहीं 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 खेते है। ओ होशियार चल तोरो बड़ होशियारी वाला दिमाग रहे जा जा। अच्छा छोड़ा छोड़ा ला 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 हां जा न जा छोड़ू हम दै छी न काम रे रे का केना तू खींचै छी ओकरा रे? ओ जे आओ ओ जे आओ। अहाँ सब कैला न करै छी छोड़ू हम जाइ छी दीदी के हम कहि देब सब कुछ। नहीं नहीं अहाँ के एगो चीज देखावे के बाकी है हम कुआं देखावे अहाँ के कुआं चलू ना। हम आब गोर लागै छी नि हम कुआं देखो न खेत देखो हम जाइ छी। मरनी है ए कुआं नहीं देखो हमरा खेत दिसन चल ने हम अहाँ के भाल देखाइब भाल। तो खेत में भाल रहे हो हमहू देखो भाल। चलू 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 हमरा जोरे जतै कल साहब हमहू देखने छी तोरा खेत के भाल। हमर खेत में भालू त हमरा जोरे जतै छोड़ा दे चलू। हे हमरा जोरे नहीं जाब सार ने कहल के तियो हम पीछा लागब। कितना गर्दा माखी सब है रोड पर कहिया पिचिंग होते नहीं होते। एकटा केरो के अथी गिरले जाए हाथ था मर्दाना के कहली कनी सिर पहिया लगा देतै त अपने टूर मारने फिरते आ हमरे कहते जमे काम धंधा कर। ई जो कहूं लटक गेल आ कहूं जे टूट जे जाओ आय तक ने खाइले जोकर ने धैले जोकर ने कथु करले जोकर होती आ माई के तते केरा पसंद से हबे करे आ ई मर्दाबा द्वारा बुझाई केरो सैर पैक जतै आ अथिए में कि टूट के गिर पड़तै ठेकान नहीं। कैला बजने रहे छी अकेले घर में कुछो नहीं फुराइए तो चर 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 बजने रहे। अहाँ के बड़ फुराइए त कहां आई के अथी कर देलिए? ए तो गेल रही ओकरा से बांस मांगे तो कहल कि आइल देखी तो कल के अथी लेने है सहारा लेने है निमन लगे अहाँ के। आ ठीक है हम लगा देबे ना। सुनू ने एकटा गप छली कह लागी हमरा ना कहली है सुनू कहली उछनलपुर वाली भौजी के उ बहिन नहीं आयल है त कथी बियाह करब ओकरा जोरे? ए हमरा अहाँ छिते छी एगो अहाँ हमरा नहीं सम्हरै छी हम ओकरा से केला बियाह करबे कहू? कैला ओकरा बहिन के बात लकैलियो त कहली उ असगरुआ भैया आ रूपचनमा ओकरा बहिन के लगे गेले चौरी में आ दुनू गोटे हाथ पकड़ पकड़ के झिक्का झोरी करै छी ना ब्रेक लगाओ झिक्का झोरी करा चौरी में। हां मरनी जोरे। हां मरनी जोरे त अहाँ उहे देखा गेल छलियै रास्ता दने अपन खेत देखी त अबै छलियै रास्ता दने। आइए त एगो बात हमरा कहू त अहाँ के नजर पड़लै त तो दोसरो आदमी के नजर पड़ सकै छलै। ये वो ये नहीं केओ छलै या हम भी देखले और पुछलिए हम त हम उहे त अहाँके कहै छी उ छनरपुर वाली दीदी के बहिन कनी दिन ला गांव में आयल है कि ने आइ आ उ जे ओना करते चोरी चाचर में त अहाँ देखलिए बुढ़बा बुढ़बा कोई देखतै कोई बूढ़ पुरान देखतै त कथी सोचतै गलते सोचतै। तऽ उहे बात ने हम अहाँके कहै छी और हम पुछलियै तऽ हमरा कथी कहै छै नहि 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 खेत देखाबे आयल छी खेत देखाबे आयल छी खेत देखै छै झिक्का झोरी कऽ कऽ असगरवा रुचन हाबे करे एक नंबर के हमरा तऽ शंका लगै छल बुझै शंका छी नहीं हम जाइ छी उछनलपुर वाली दीदी के घरे आ ओकरा कहबै ई बात सब गलत है ए पहिले हमरा खाय ला दू तब अपन जायब जा उम्हर दबा के अपने काटि के खा लू ना हम अबै छी बड़ जरूरी ई जरूरी है कि खाना जरूरी अच्छा ठीक है तऽ जल्दी से आउ, हम गोर हाथ धो के जाइ छी हम सब भंटा के गाछी है कच्चा है केना के जरा दिए कहली सूख जाते तऽ जेहे दिन एहि पर खाना बनतै उहे दिन बना लेबै ई सुखबो नहि करिए दीदी हाँ कनिया कोनो काम धंधा करै छियै देखो ने जरना के सुखबै छलियै हे लेकिन अहाँ ध्यान नहि दै छियै अपना घर दुआर पर जरना पर ध्यान दऽ कऽ कुछो नहि होत हम अपना घर दुआर पर ध्यान नहि दै छियै कथी तू बाजै छा ये दीदी हम अहाँके घर के खिलाफ कुछो गलत सलत नहि बजै छी हमर बात जे सुनब ना तऽ अहूँके झटका लागत झटका हाँ एहन कोन बात है जे हमरा झटका लागि जायत सुनि कऽ एगो बात हमरा कहू तऽ मरनी कतऽ हब मरनी घूमऽ गेलै यऽ केकरा जोरे ऊ असगरवा न हबा असगरवा रूपचंदवा बड़ बढ़िया आदमी है ना तो ओकरे पकड़ले बुआ ही दुनू के घुमा ये दियो दीदी एगो बात कहू तऽ हाँ। उ असगरवा रूपचंद पूरा गांव के आदमी के गरै है पूरा तते बदमाश है से आ एता अहीं जरे कैला मिलान हब हे कनिया तू नहीं बात बुझे छा अब दोसर तेसर आदमी के गौर ही तो ओकरा आ हमरा घर अंगना में अभी तो भौजी भौजी सब काम कहै छियै तऽ सब कामो कऽ दियै तऽ ओहि दुआरे हमरा नीक लगैया नीक लगैया आ भौजी भौजी करे तऽ अहाँ बुझै छी बड़ नीक है तऽ ताहि दुआरे अहाँके बहिन के चौरी में हाथापाई दुनू करे हबा कोई ओनी से घिचैया तऽ कोई कहाँ देना ओनी से घिचैया है कनिया तू केहन बात बजै छा असगरवा रूप त ना ओहन ना है ये दीदी कत्ता बौआ छी उ दुनू तते बदमाश तते खच्चर है ना से हबे करे हमर मर्दवा गेल छलै चौरी दिशा तऽ कहे है से देखू ने एना एना मर्द जरे उ दुनू करे छलै एगो बात कहू हमर घर वाला देखल कि हमरा आबि कऽ कहलकै कि ने आ गाँव समाज के जो कोई देखते तऽ कथी कहते हे उ छनपुर वाली बहिन के देखी केना करे छड़ा मर्दवा जरे तऽ अहाँ के नाम तऽ हंसत है कनिया ई बात तऽ तू सहिए कहै छह दू दिन ला बहिन आयल आ जिंदगी भर ला अपन अथी बदनाम कऽ लेबै गाँव में हे कनिया तू रहता हम जाइ छियै हम अपना खेत दिस पठेने छियै हाँ। हम जाइ छी देख जाओ आ ओकरा दुनू के कहब हमरा बहिन जर के एना ना करै छै लोक देखलकै वो हम ओकरा विश्वास पर अपना बहिन के कहला खेत पथार घुमा दिए के बेचारी लागे तऽ धिया पुता है उ क्या न गेलै आ दुनू फायदा उठबै है हमर बहिन नहीं ऊपर नीचा कुछो बुझे हम केते बड़का पागल छियै जे छोरा सब जरा पठवा देले हे कन्या नहीं केकरो लबो जे हम जाके देखै चल छियै अहाँ देखाउ ग कहै छी विश्वास पर कोई पठाबै है आब धरखने चोरी में हाथा पाई करतै कोई ओनी घीची कोई ओनी घीची तो कोनो तरीका भेलै भन्ने जाइ है दीदी भन्ने झगड़ा कर गे माय गे माय कतौ नहीं देखै छियै छौरी के ओहि रूपचनमा सबके हम कतऽ ताकत जइयै ई एना करै छियै अपना खेत दिस तऽ कतौ नहीं देखलियै असगरुआ के खेत दी जाइ छी कहूँ हमरे तऽ लऽ के नहीं चलि गेलै हमरा तऽ आब टेंशन हुअ लागल एगो बात कहू मरनी हाँ कहू ना जीजा अहाँके गाल लेकिन बड़ बढ़िया आ नहीं उ झूठ बाजिया हे अहूँके गाल बड़ बढ़िया छै आ सुनू ना सबसे बढ़िया अहाँके तऽ ठोर पूरे सूखा से कनिको कम नहीं गजब के ठोर लगैया रे सारे रे ठोरे पर देखै छी साल देखी ना लाल लाल केस ए, तू केस देखै छी एकर देखी ना पांच ताला झुमका दूर सार तू अखनी देखै छै ई तऽ हम पांच तला घर ही देख लेने छलियै कैला अहाँ सब अपना हमर तारीफ करै छियै एहि लागी कहलक कि अहाँ नहि हमरा गाँव में सबसे सुपर छी नहीं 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 हमरा जिले के सुपर छी बस सर अपना देश के ओ तऽ हम बचपन से पेटे से हो भी सुंदर आके भो दीदी जो है ना वो बड़ सुंदर है बा उ काने सुंदर है साझे से बच्चे ए चुप हमर दीदी जरा कथी बोलबी ना मुँह नहीं तो वो सुंदर नहीं तो कभी वो छुछुनर है वो सुंदर है तब नहीं सुंदर है ओकर बात छै कहलिए मरनी हाँ। एगो बात का हो कह ना आके देख के हमरा देह में गुदगुदी उठिया कैला आ मरनी हाँ। एक बात कहू कहू ना जीजा अहाँ के देख के हमर मन करे कि हम मर जाती मर जा सार मर जा ना जीजा दुनू जीजा मर जा ए मरनी से बात नहीं हम एगो बात कहला चली की कथी लेकिन मन से निकल में नहीं कहलिए कथी अहाँ हमरा जोरे बियाह कर ले हमरा जोरे के बियाह कर करही बा उड़ बहिन नहीं नहीं हमरा बहिन के अहाँ दुनू के मिल के कथी कर छियै अरे खेत देखाबैत रहली खेत देखेली ना अपन खेत अहाँ के खेत सब खेत देखा देलियै देखा देलियै हाँ। त घरे के लाने पुगली हमर बहिन अखन तक ला कहै छै चौड़िया में नीक लगैया कथी कहैत रहली है कि दुनू के मिल के खिस्सा सुना ने तऽ खिस्सा सुनाबैत रहली है दीदी ई सब झूठ बोले छो देख न कोई हमर गाल तान दै छलो, कोई हमर ई झुमका लारै छलो और हमरा ओ तऽ ताना तान करै छल दुनू गोरा। आप कहू कथी अहाँ सब कर छले हमरा बहिन के से कहू त। हम नहीं, ई सारूप चनमा। नहीं, उ छड़ वाली भौजी हम नहीं, मां के क्रिया खा के कहै छी ई सार। हां, बाप के क्रिया, बाप के क्रिया। ए दादी के, दादी के क्रिया ई सार। चुप ले। सबसे बड़का गलती हम कैलिए जे यहाँ सबके विश्वास पर अपना बहिन के पठा देले या के लिए। उछड़ वाली। चुप ले। अखिन तो अपना बहिन के कोई हमरा जन जाला कोनो डर है? नहीं तो जाते। तोरा जरे केला कथी, हमरा जरे जते कथी बात रे? चल निकल निकल निकल। हम नहीं जेबो दुनू गोरा जरे। निकलो निकलो जैसा। कोनो तो जाय छी ना। हाँ नहीं पड़ते। छोड़ जाय ना। कोनो काम पर दीदी के तो हम नहीं कह दे, कह दियो। जाओ ना। हां तो जाय छी ना। जो ना। तो धक्का केला मारे छी? पर हम तो बेचता थोड़ी ना छी। चल दोस्त चल। अहीं कने छली घुमा दियो तो घुमैलियो। सार मार खाइ से पहले निकल। धमका दी छी। ठीक छै ना बहिन? हां दीदी हम ठीक छियै। त गे पागल तोरा जे झिक्का झोरी करछली त तोरा घरे चलाबे के चाही ना। हम त कहै छली हम घर